बौआ बघरा रे, बाहर आ ना। की भेला? रे कहलियौ साँझ पड़ल जाए है, दोकान से सामान सब नहीं लऽ अयता रहे राशन पानी के? हाँ, लऽ एबै, कब कहबह तो। लिख के दै छियौ, से सब लऽ अइहे। दा। जो ना, एगो पेपर ला ना घर से, लिख दै छियौ। तोरा तऽ याद रहे नहीं हो। ओ हम भूल जाइ छी। कहे हाथे पर लिख। कहे छियौ रोज भोर के बादाम खो दूटा, तऽ 8 बजे उठबे करै छै, तऽ दिमाग केना बढ़तौ? कहे दिन बूढ़ बुजुर्ग 6 बजे दिमाग बढ़ जाए। तऽ उठबी ही तब ना। ओ बाबू, तू पानी धऽ के उठावल कर हमरा। देख, आलूओ लऽ ली है। आ ई में जे लालू लिख देबह तू। प्याजो लऽ ली है, तेलो लऽ ली है, हल्दी के बुकनियो लऽ ली है। गोटा वाला नहीं ली है। ए, गोटे वाला छलो खाइ में हो। रे, पीसे में रीढ़ दुखा जाय है। हाँ हाँ हाँ, ओइसे अच्छा भी मिक्सर मशीन लऽ लेब। छोड़ ना, आरो एगो धनिया के बुकनी वाला लऽ ली है पाउडर, बुझले? हो, पाउडर कहै छौ जे मुंह में लगबे से? नहीं रे, धनिया नहीं होय हो गोल गोल। हाँ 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 ओकरे बुकल रहे है। तू दुकानदार के कभी ना तो अपने दऽ देतो। ओहो, राकेश राकेश राकेश। आब कोनो कंपनी के रहे, सस्ते वाला लऽ ली है। 2 रुपया वाला? नहीं रे, रुकना, आ दू गो कुरकुरिया बिस्कुट। एगो तू अपना ले, एगो हमरा ले, जो। पापा ई। हाँ। काहेला नो कटाता। कुरकुरिये बिस्कुट के कहे पापा। पाई। पाइयो लेबे? तो 2 रुपया के दऽ देतै दुकान। 50-60 रुपया में भऽ जेतौ। ए, 200, 250 रुपया दो। 200 ले, बचतो से ईमानदारी से घुमा दिए। हम हाँ। बुझले? देखा, तू नयका जूता किन देला, आइए ना। जो ना, तू सामान लेने आ। रे रुक रुक। की भेला हो? जा। हाँ हाँ तू 50 रुपया और लऽ ले आ चारि टा हाँ हाँ अंडा लऽ लिहे, भऽ जेतौ ना एहिमे? आरो कुछ नहीं ना बोलेला? लिख दियो कि बिसरबी ने ना। नहीं नहीं। कथी लेबी? अंडा चार ठो। क्या गो? चार गो। कथी लेबी? अंडा। अंडा चारि गो, ठीक है। जो गोहे गोहे जाइए आ जल्दी आई है। बाबू कहलकै चल आलू एगो 1 किलो लऽ ले, प्याज 1 किलो, तेल एक पुआ, मसाला, धनिया, पापा बिस्कुट चारि गो, आरो कथी कहलकै? दिमाग लगबे पड़तै, दिमाग पर जोर। कुछो कहलकै छै। रुक रुक, जीरो से कथी हो? हाँ, साला फेन जाके बुझाए, पापा से पूछे पर। ये आधे रास्ता में आके हम भुला जाइ छियै। आ बाबू 250 रुपैयो देलकै हन ना, गिर जेतै तऽ बाबू बड्ड मार मारत हमरा, जिए के बात नहि रह दे। बाबू की कहलकै? चल साला, हमरा 2 दिन उठलियै हन 6 बजे, लेकिन एतऽ पर भी नहीं याद है बुढ़वा वाला। रुक, बाबू से पूछ के आबै। ओहो, याद आ गेलै। नाम डिग डिग, अंडा लेबै, अंडा चार ठो। नाम डिग डिग, नाम डिग डिग, याद आ गेलै, आब तऽ नहि भूलबै। नाम डिग डिग, कथी? चार ठो अंडा। हाँ, नाम डिग डिग। आब जाइ छियै, अंडा लेबै। बिन तेरे सनम मर मिटेंगे हम, आ मेरी जिंदगी, बिन तेरे सनम मर मिटेंगे हम, आ मेरी जिंदगी। हँ, की अहाँ तऽ लेबै? मोबाइल पर बिजी छियै। तऽ की करियै, ग्राहक छै। करू करू, मोबाइल पर बिजी रहू, ताले हम ठाड़े की रहू। लेबै, कहियौ? अंडा चारि गो दऽ दियौ। अंडा? हाँ हाँ, अंडा। हमरा दोकान में चारि गो अंडा बचल यऽ। तऽ दऽ दियौ, दऽ दियौ, चारि गो के कामे हमरा। ठीक छै, लिअ। हैया लिअ, देखियौ, ठीक ठीक देलहुँ हँ, देखै छियै? हाँ हाँ हाँ। घरमे जाकऽ नहि कहबै फोड़ि कऽ देलक हँ। ठीक। ठीक। हँ, आओर किछो चाही? आर रुकू, आलू। आलू है ना? हाँ छै सब प्याज? किछु छै। हाँ छै सब तेल? किछु। हाँ। मसाला? हाँ। धनिया बुकनी? हाँ। आ पापा 4 गो। ठीक छै, सब किछु छै, धनिया बुकनी पापा सब दै छै। आ दऽ। आ जेठ के झोरा देबै? आनने छियै? नहि। झोरा नहि यऽ? नहि, अपने झोरा में दऽ दियौ, हम आयब तऽ हमर बाबू के कहब तऽ तो अहाँके फिरा देब। ठीक छै, झोरा दऽ जाउ। दऽ जायब, ख्याल से। ठीक छै। आ तो आ तौलबो नहि केलियै? तौलल राखल छलै। तऽ हमहूँ आ तौलब। तौल तौल के राखि दै छै, सबके देने जाइ छियै। पैसा दियौ। आ लाउ 50 गो हमर बुढ़ा बाप के पैसा ठकलियै। हाँ लियौ। झोरा दऽ जायब यादसँ। आ 200 रुपया केना भेल अहाँके? सबटा के भेल जोड़ि कऽ। अच्छा, बाबू से जोड़वा लेबै। ठीक छै, जाउ। बाप रे, बड भारी है, हमरा तऽ उजल भारी है भी नहीं है। बाबू के कहबै बड भीड़ उठलियै हन, ओहिमे से 50 रुपैआ दऽ दऽ जेबी में से, आ 50 गो रुपया तऽ मारि लेने छियै। हो बाबू, बड भारी लगे है। की बौआ बगरा? ना ना, बड भारी लगे है। अच्छा। आहा। हाँ, सब चीज तऽ ले ले। हाँ। आ ई पापा कते लऽ लेली रे एक पैकेट? हाँ, कहलियै जे ओते दिन ला नहि लाबे पड़त, भूलेबो नहि करब। छोड़, हटा, चलते आब एक महीना। हाँ, इहो अंडो धऽ रखा। खोल तऽ अंडा, नम्हर नम्हर हो आ एगो फूटल हो। हाँ हो। के देलको हन? उ छौरी छलै एगो। दोकान पर? हाँ। ओहो, त रुक, फूटल देते उ। तू ई सामान रख, हम एकरा फेर आके आबै छियो एगो दोसरा लऽ के। बाबू कहलकै जे नहि, आब चारिए गो है। कोनो बात नहीं, हम देख लेबै। तू जो, घर सुनना नहीं छोड़े के, तू हियाँ रही है। हम ताले यहीं पर बैठे छियां। ठीक हो, हम फेर आके आबै छी एकटा। आबा। केना दऽ देलक फूटल? आइ तऽ हम फेरा के रहबै। इहे दुकान है की हे? सुनियो तऽ। हाँ। ई अंडा अहीं के है? हाँ, हमरे छियै। ई अंडा अहीं देलियै? हाँ, हमही देलियै। केना देलियै? केना देलियै? 9 रुपैआ देलियै। आ कथी में देलियै? पन्नी में देलियै हँ, और कथी पन्नी में में दियै? देलकै तऽ नम्हर नम्हर देन छियै। तऽ नमहर नमहर नहि देबै तऽ छोट देबै? तऽ अहीं देलियै हँ? ओ हमही देलियै। तऽ एगो केना फूटल है? हम तऽ ठीके देलियै हँ। दै बेर में बैठ गेल छलियै की? नहि तऽ, हम तऽ ठीके देलियै हँ। अच्छा, ई मुर्गी के अंडा है कि मुर्गा के? मुर्गी मुर्गा के अंडा रहतै हैं कि मुर्गी के अंडा रहतै? तऽ अहाँ कहै छियै हम देलियै हन। तऽ हमही देलियै ने पन्नी में। हमर कहे के मतलब अंडा के देलकै? हम देलियै हँ। अंडा अहाँ देलियै? हाँ, हम देलियै। तऽ हम आदमी वाला अंडा नहीं लेब, हमरा जानवर वाला अंडा दिया। जानवर वाला अंडा? हाँ, मुर्गी पागल वाला। भऽ गेलियै अहाँ की आँय? मुर्गी अंडा देलकै? अंडा बेचै छियै ने, पन्नी में देलियै हँ अंडा। तऽ अहाँ कहै छियै हम देलियै हन। हम नहि देलियै तऽ अहाँ देलियै? एह, हम केना देब अंडा? हमरा बचदानियो नहीं है। बाप रे बाप, अहाँ कतऽ चलि गेलहुँ बात लऽ कऽ? आँय, केहन आदमी छी बेशरम। तऽ अहाँ एगो वापस नहीं करबै? हम नहि वापस करे वाला छी आब। तऽ ई अंडा हम नहीं लेब, हमरा मुर्गी वाला दिअ। हम अहाँके अंडा लऽ के की करब? नहि लेब तऽ जब हम नहि देब पैसा वापस, अंडो नहि देब। अंडा नहि यऽ, खतम भऽ गेलै। 4 गो अंडा छलै अहाँके, बच्चा आयल छलै, देलियै। तऽ पाइ दियौ ने। नहि, पैसा नहि छै। आब देखियौ तऽ, हम मुर्गी के अंडा ना लेती, आदमी के अंडा लऽ के कोन ऑमलेट बनतै? आ ई केहन है दोकानदार जे अंडा दऽ दै है आ फोड़ियो दै है? साला अंडा लाबै लै लए आबैया के दोकान पर खेल करे लए आबैया? आँय, केहन केहन आदमी पागल दोकान पर आबि जाइया। हम देलियै अंडा, हमही देलियै पन्नी।